ए बाबा कनो जाय देखलो रहो इन्ने गेलिए कन्ने ई अनहरा तोरा सुझै छौ जे तू इन्ने कहै छौ कन्ने गेलिए ये सुनै छियै एना आबू एना आबू आहे देलिया खबरिया ये पिया एक बज गेलैया आय रंगत भन से ये सामिये रंगत भन सन पिया है जल्दी आवी आए साथी दो मैनिया हे दूर से ये यार बाजा ये सुनिए साथ में ये रिनिया के सुनिए चाल भैली साथी है नाच अति कहर हे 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 बेचन बाबू हे हे सती हरिणिया ए हे निर्गुण के बंद करू ने सरगुण में आबू सरगुने में तऽ छियै सारा गुण के निकालू ने कहलो की की अपने के जे जोगी महात्मा के भेजलो भोजन पूछले अपने की पूछ के लिए अच्छा हम सब कुछ बतेब आराम से पूछबै जल्दी तब बतैयो ने टाइम बहल जाइ छै देखियो कते 1:15 भेलै टाइम नहि जाइ छै बस समय भागल जाइ छै हे ये स्वामी ये हाँ ये रानी हे जब जाने छियै हाँ, बताबू। जोगी महात्मा बाबा 7 दिन 7 रात के भूखल उपासल 8वां दिन अपना दुआरे ले हे सती हरिणिया स्वामी ये जल्दी से हाँ यो हे ये जाके गुरु जोगी महात्मा बाबा के हाँ पूछ के लिए जल्दी बताबू की भोजन कर हम बताबै छियै सुनू हे सती गुरु बाबा भोजन में फरमलकै हमरा कहलिए बाबा भोजन के आदेश कह दियौ तो कहै छै कि हे भक्ति हरिया सेवक नहीं हम दही चूड़ा करवाओ अच्छा नहीं खुआयो तल दूध पीबा आ नहीं शंकर लड्डू मीठा भोजन ग्रहण करबा ई बपराहट काटना जरूरी है अस्थिर से नहीं कह सके छी हमे बेदरा छी और सुनै नहीं छियै की हे देखियो हल्ला के अस्थिर से कहियो ने की भोजन करते की शायद लागे छै हमरा अंदाज से अस्थिर दालि से भात सुना अस्थिर से केना बोलै छै जेना बोलै छियै गुरु बाबा भोजन करते अच्छा एनी कहबै तऽ बढ़िया लागै छै हमरा बुढ़बा के बुझै छै चिकैर के बोलना जरूरी छै चिकै के नहि बोले चमनिया और और ऐसे मीडियम में बोलियो ने तोरा चमनिया ठट्ठा में उंगरी नहीं देलका रहे तनी एगो देलका रहे हमरा पूरा देने छै सुनत ने मारबो करत जते दूर में छै से छो हे सुना इन लगना छै से हे सती हाँ मजाक के गप तो होते रहते ए बिहुआ जल्दी कहियो ने की बात हे सती हरनिया स्वामी है गुरु बाबा कहल हो भक्त सेवक हरिया हाँ हमें मधुमांस के भोजन करवाओ अच्छा अगर भोजन कराबै ले चाहे छ तो हमरा अच्छा मधुमांस के भोजन करावा सने गेलै हाँ ये ए रे लगना तोरे जकाँ इहो जे छै ने मैत में नहि छै हे सती हमर मैत नहीं फेकलकै हे स्वामी लागैया अपने गाजा भंग जे पिलिए ने नहीं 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 हम दिमाग सत्य कहै छियै अब बतैयो जोगी महात्मा बाबा छियै बड़का बड़का ओकरा दाढ़ी देखलिए बड़का बड़का कंठी माला हाँ से देखलिए तऽ छियै और जे मांस कहै छियै ई माधुर मांस जे कहलियै ए ये मांस मांस सब एक होते हैं। हाँ। स्वामी ये जस बकरी तस गाय। हाँ। अपने जे कहै छियै मांस, ई ते मांस तऽ मांस एके ने भेलै। हमे नहीं कहै छी, गुरु बाबा कहै छी। तऽ गुरुए बाबा कहलकै कि अपने कहै छियै? हमरा जे आदेश करलकै से यहाँ के हम कहै छौ। एक काम करू। कहू। चलिए गुरु बाबा से हमहूँ पूछबै। हाँ, नहीं विश्वास है तो हम पूछ सकै छियै। ठीक छै, चलिए। तऽ चलू गुरु बाबा पास, जल्दी चलू। आहे एक धावा दावलैया स्वामी जी। मर जरे लगना धावन ये तो सरवन स्वामी ये। ते श्रद्धा पाए जोगी आए बाबा नाम न जदी हे स्वामी जी हे। चूमिए में चलिए हो समाज लोग, गुरु बाबा न जा दिखाए चूमालो, गुरु बाबा न जा दिखाए चूमालो, झूम गेली है गुरु ये बाबा ना दी ते हे अच्छा सखी। अपने शांत रहियो, हम गुरु बाबा के आज पूछै आप पूछ ली, हम तब तक पानि टिकैया। हाँ। पानि तखन लोटा में धरल नहीं तो जोर से बोललो, हम पानि नहीं पी डर से। कहलिए हमर सती हरिणी गोसा जाइ छै जल्दी। एने सुनू ने। हाँ कहू। जब पानि पियाबू। पानिओ चायो पीबा। नहीं चाय ताय नहीं पिए। गुरु बाबा से बढ़िया बाबा से। भूखले रहता है। बाबा के तुरंते भोजन के हम परिवर्तन कर देबै। पहले बाबा की अपने। नहीं तो यहाँ से आदेश लै छियै, तो पूछो ना पूछ। कोई आदेश नहीं। ठीक है, पूछा। ए या महा बाबा एकरो घिचने न छै। हाँ बोलो बोलो। आँख में जे छै ने चश्मा छै, सुझै छै नहीं। स्वामी कहलकै गुरु बाबा माधुर मांस। हाँ सती। सही बात छियै गुरु बाबा? सत्य बात ये। हे ये अपने जे बाबा कहै छियै अरबा चावल के प्रसाद माधुर मांस भोजन करबै। हाँ। ई भोजन जे अपने मांगे छियै गुरु बाबा, हे ये बाबा उठ के खड़ा होबो ने। बोलिए बोलिए। एना आबू एना आबू, गुस्सा तो हमरा देह लहरै। बोलो। ई जे अपने हमरा द्वार पर एलियै, अपने ठकैर वाला बाबा छियै। यहाँ के केहन लागे है? ई जे अपने मांस उंस के बात करै छियै। हाँ। बाबाजी जोगी महात्मा लोग तो दही चूड़ा दूध चूड़ा खोजने घुरे छै। आहा, हमहूँ ब्राह्मण नहीं छियै। अच्छा। कांच पाकल आहार करे वाला ब्राह्मण छियै। सीताराम सीताराम रे लगना एगो हर हर महादेव। तोर दिया देलो एकटा। हे यो महात्मा बाबा। बोला सती। माधुर मांस कहलिए, मांस मांस सभी एक होत है, जस बकरी बाबा तस गाय। हाँ सती। अपने कोनो रंग में छियै बाबा? ने महात्मा बाबा छियै, ने हिंदू छियै, ने मुस्लिम छियै। आहा बोला बोला। आ बताइयो बाबा, अपने सन सन बाबा के तो बोरा में दे देती, नहर कात में जाके धरा देती। हे हई। अपने यहाँ देखो सी से कत्ते बाबा के घेट में माला छै, सब ने माधुर मांस खोजे लगते है। आहा, सबके अलग अलग पंथ है। ए यो बाबा। बोला। ई मूड़न यार भेल ये अपने के? हाँ हाँ भेल ये, फिर से बार लिए जता। नहीं मूड़न भेल ये तो यहाँ जे छै ने मंडक लगन, यहाँ भगैत में चौपारा हेतै, एकर बाद अपनियो के मूड़न भए जाए। आहा बोला। हे ये बाबा, कथी लई सब दी वचन बोले छियै? कहियो तो अपने के 56 प्रकार भोजन बना दे छी। हे हई गुरु। सती। हाँ हाँ महात्मा बाबा। 56 प्रकार भोजन नहीं करवा तोरा द्वार पर। अच्छा। अगर तू भोजन करावे ले चाहे छ, हाँ हाँ मधुर मांस की व्यवस्था करा, अरबा मोटी चावल के प्रसाद बनावा। सीताराम रे राम बेचना आए घिने लो दुआर। ए ये बाबा हमें तो डोमार ये, हमरो से बढ़ के अपने डोमार छिए। हे ये बाबा। हाँ सती। ठीक छै, अपने के आदेश भेले माधुर मांस भोजन अरबा चावल के प्रसाद। हाँ सती। विश्राम करियो बाबा, बस कुछ देर के समय दियो। हाँ। ए ये भोजन बना के अपने के कुछ देर में अपने के भोजन बना के जमा दे, एक बाद दोसर दुआर जेबे। ठीक छै, आदेश छै, बाबा हे जइयो। ये कारिया हो।